गोदनी में खाली चूना दी है। उठा आई आई रे भाई अन्ना का के कैला गिराबै छी सर। लाइसेंस लाइसेंस लाओ। आ लाइसेंस लाओ। आ तू रे बा कथी के लाइसेंस दू हम? साइकिल के। आ ई साइकिल के लाइसेंस ब्लू बुक सेहो देखाओ। अबा अबा और ट्रैक्टर के लाइसेंस तो सुन ले चलिया, ट्रक के लाइसेंस तो सुन ले चलिया, मोटरसाइकिल के लाइसेंस सुन ले चलिया, ई साइकिल के लाइसेंस कहिया से सरकार नियम लगा देलकै यौ? अहाँ समाचार नहीं सुनै छी? आ नहीं। साइकिल साधन है? आ ई साइकिल साधन नहीं है। नहीं है? उहे ता साधन नहीं है तो कथी है? तो उहे ता कहै छी साधन है तो हरेक चीज साधन के ब्लू बुक लाइसेंस होय छै। ड्राइविंग के लाइसेंस होय छै। ड्राइवर के लाइसेंस कथी कहै छियै? आइ देखला हम नहीं सुन लिया। देखै छी लोग सब ट्रक बस बिना लाइसेंस के चलबै छै। हां त अहाँ तो लाओ, हां लाओ निकाल, बेसी बकवास नहीं करू। हां जूता कहाँ है? आ हेलमेट कहाँ है? हेलमेट दूर है बा। ये मुड़ साइकिल चलाबै छै त जूता पहन के। हां चुप, लाइसेंस निकाल दे। आते तोरी के ई साइकिल के लाइसेंस कतऽ बनै छै यौ? साइकिल कतऽ चलै छै? रोड पर चलै छै। हां त रोडे पर न चलै छै त खेत में चलतै। त रोड के कर के बुझाते तोर बाऊ। निकाल जल्दी जल्दी। आ कहि दै छी बात बात पर गाड़ी नहीं पड़ू हमरा सर। जूता जूता कहाँ है? जूता आ जूता। हां अब जूता हमर त बाबा ने पहनले। ई साइकिल चलावे में जूता के कोन काम है सर यौ? आ हेलमेट का हट। आ या दूरे बा ई साइकिल चलावे छी त हेलमेट पहनू। यो सर यो कैला गरीब के जान मारै छियै। ए पैसा दिएला गरीब छौ, तोरा लाइसेंस बनवा लागी गरीब छे, ए साइकिल चलबे लागी गरीब नहीं छे। हे त साइकिल त धान बेच के किन लिया। त धाने बेच के कर बुझाओ कर। हां कर से बुझे पड़ते। ई रोड के कर ना तो अपना देह के कर। बाबा यो सरकार यो पुलिस कतई ई कौन सरकार नियम लगा देलकै या? पुलिस हम लगाबै छी नियम। अबा कैला लगबै छी हजूर? नहीं ब्लू बुक। ब्लू बुक नहीं है। लाइसेंस रहै छौ? है साइकिल के कोन लाइसेंस होय छै? निकाल 1500 रुपया। है अबा 1500 रुपया त महीना के कमाबो न कर जो हजूर। त साइकिल चलबै छे? साइकिल चलाबै छी। त तू बिना हेलमेट के केला चलबै छे? हीरो छे? हेलमेट है नहीं या पगड़ी। ई पगड़ी हेलमेट होय छै? हीरो बनी छे? बाबा हीरो केला बनू? ई पगड़ी या पगड़ी है हमर लाइसेंस है। ई साइकिल लगे में कदी चप्पल पहन के लोग साइकिल चलाबै छै। नियम लागल छै जूता के, तो झूठ बोलै छै हमरा तो ठकै छै ना। अरे हजूर अखने हम हवालात में धऽ देबो। बाबा गोर लगै छी, कहियो न गेल छी जेल में। हां त आब चल ना चल गोर लगै छी सुनू ना। चल चल बाबा हजूर ई लाठी न चमकाऊ, ई लाठी के देख के हमरा पेशाब लाग जाइया। हां त ब्लू बुक बनबा नहीं होय छौ? ब्लू बुक हम नहीं चलने जानले कि साइकिल के ब्लू बुक होय छै। ठीक है ठीक है रुक। लाइसेंस नहीं छौ? नहीं। पैसो नहीं छौ? ना पैसा नहीं हजूर। ए तब एगो चीज कर। कथी? तोरा करे पड़तो। कहू ना हम तैयार छी। अब कौन दादा कौन फैला में पड़ गेलियो दाई? तोरा ना ई साइकिल सिखा पड़तो हमरा। आ ई साइकिल? हां साइकिल अपने के नहीं अभी आ जा। दूर रह, देह में सटल लेबे। डर हो जा कते जोर से घोचा रे छी। त कते जोर से तू बढ़ै छे? कालिए साइकिल सिखबे पड़तै। हां साइकिल नहीं अबे चलबे ना तही पर तोरा तही में माफी भ जेतो। अब कथी करू? बोल दुनु में से की करबे? तू जेल चलबे हमरा संगे कि तू साइकिल हमरा सिखा देबे? रुक जाओ कन के दर हजूर सोचे छी। सोच ई पुलिस बड़ी टाइट है की करू? साइकिल सिखा दू कि भीतरी में जाओ? भीतरी में बड़ मच्छर सब रहै छै कटित का दुनु पेशाबे वाला घर में रहै छै सुताबित पुलिस सब। हजूर हम सोच लेली। त की? हम अपने के साइकिल सिखा देब। साइकिल? जी चल घुमो। हजूर जल्दी जल्दी कर। हां हजूर घुमाबै छी। आ जाओ अब रुको जाओ हजूर। केनो के जान बचाऊ पुलिस से। आ नीक से साइकिल सिखबै त डंटा से हजूर हजूर सिखा देबे हम। हां चल चारू हजूर। हां रुकू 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 रुकू। हे वो नाका के नहीं चारी जी हजूर, स्थिर से चढ़ू ना, स्थिर से। हाँ। ए देखो देखो हे भगवान हजूर आई में घूमू ना, यही में कहां घूमै छै हजूर? अपने घूमल जाओ अपने। ए हम अपने जी जी हजूर। हां बा कना का हजूर हजूर देखो ता देखो ता देखो ता आई पा बैठू ना एस पांच पा गुज गुज कारात त पकड़ ना लियो। हां चल चल बने ऐसे सीखो हजूर हजूर। हां आई पला धरियो। हां अरे चालू ना सीट पे बैठू ना। रुक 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 रे, तू नीक से नहीं सिखबै छे बुझाय। हजूर हम नीक से सिखबै छी। हां चालू। हां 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 रे गिरबै नहीं गिरब। चालू चालू बारू अगाड़ी ताकू अगाड़ी। अच्छा अगाड़ी। हां हां तू छोड़ दे कनी। हाँ। देखी अभी चलबे कि नहीं। हां देखियो छोड़ ले चल ले। हां छोड़ देली छोड़ ले। हां हां अरे बा बाय या हजूर या हे हां या दूर बा रे जाइते आई या पुलिस हजूर। हे हे ओ बा ओ बा ओ ये तो साइकिल लगे भाई गलो दादा ओ लग जाओ ओ हमर साइकिल चोरा ले रखो दादा दादा। ओ साइकिल लगे भाई गलो बाबू चला धान बेच के साइकिल किन दे। ये केना साइकिल चोरा के भाई गले चोर लिया दादा। ओ केना के के जावे घर। ये पुलिस का डरेज में ये चौरी हमार साइकिल चोरा के भाई गले हो। बाबू बार मारता है बार मारती बाबू। ये दो बोरा धान बेच के हमरा किन दल के साइकिल। ओ लग साहब ओ चोर के पकड़िया था कहिया बाबू। केना के जाइए घर। ये चौरी टाक पुलिस पुलिस लिया झूठे के पुलिस के ड्रेस पहन के हमर साइकिल चोरा के भाग गेलो दादा।